धो एक हफ्ता भऽ गेलै आ देखै छी बियो ने टुपकल है। देखी तऽ पानि पटबै छियै, पटबै छै, कहाँ उगै है, कहिया हेतै नहि हेतै। बड़ी है मस्त मस्त तो चीज। कन्नन के जन्मबे नहि जन्मेबै, खाए नहि पाबै छी एकरा आओर के। तो चीज बड़ी है। अरे फेकुआ, हमर खेत में तू थूक के ला फेकली रो। आय बिया नहीं जन्मे है, तू फेकबी त आरो जन्मते हमर बिया। ओ तोहर आँय? खेत में हम थूक फेकलियो रो आय रो। ई कथी है, ई कथी है? आय ई कता कथी रो, कता रो कह। अबे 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 देखी त। धौरे सालबा बेचुआ कहै के नहीं त थूको के नहीं चिन्है छी रो। उ थूक छियै कि पोटा छियै रो? पोटा फेकली रो। अरे था पोटा फेकली, कखनी नाक दक शुरू करे हम देख ओते लिए। पानि पटबै छै त हेबे ने करे, तू तो पोटा फेकबी त जनम जेतै हमर। तोहर ई की कथी ला फेकबी तू से? आँय, पैसा नहीं लगल है जमीन में? आँय हाँ, जमीन तो तोहर जमीन है, हम कहाँ कहै छै तोहर जमीन में पैसा नहीं लगत, तोहर जमीन हमर भऽ गेल कोनो से थूक फेकलियो त। आँय सार खोरा डर है छ, चाटबी कि नहीं चाटबी? हे एहने ने बिया नहीं है छै आ तू थूक के आज पोटा फेंक देलही। चल ना तू। कैला थकले चिरो हमरा जा दे नहबै ला, हम नहबऽ जाइ छियै, कपड़ा तपड़ा खींचबै। तऽ नहाय ले तऽ हमरे खेत में थूक फेंके छलौ? आँय चल चल जल्दी। ए ई सार नहबै ले जे है, रुक, हमर जेहने खेत में तू थूक फेंकली तेहने तोरा सबक सिखेबो सार। आबऽ दे सार के। ए भौजी, भैया कतऽ गेल भैया? भैया कतऽ जेतै? भैया कहै काम करै ले। केना बजै छियै अहाँ ये? कथी केना बजै? यार अहाँके पैसा कहलहुँ नहि काम जेबै, करै हमर ले तऽ- दोस्त और बोल लेने है यार, देखै नहि छियै स्टाइल में जा रहल छी आब हम। आइ यौ, अहाँ काम करै लए घरमे कथी करै छियै? भैया असगरे काम करै अहाँके नीक लगैया? ए आइ काल्हि हम काम करे वाला लगै छी आब हम? आँय कथी कहबो दैया, एकरा कहै छै काम करऽ जो, काम करने जाइ छै। कतेक समझेबै एकरा? असगरे भैया ओने। कथी के बैठक है? यौ भिनाजू, कतऽ गेल छलियै? हम आबै छी अहाँके लग, अहाँ भागल घुरै छियै। ये हमर साली जी, दिल के दिलवाली, हम अहाँके छोड़ के कतऽ भागल जेबै? गेल छलियै खेत। ले दैया तऽ बिना संगे बात करने दै छै, चिया बनैले। हाँ तोरी के चाह ताह के मार गोली। हमरा साबुन ला, गमकौआ साबुन या कपड़ो खींचे वाला साबुन ला। एक तऽ पेड़ा में हमरा बेचुआ हमरा खेत में धकेल देलकै, सौंसे देह लेढ़ा गेलियै, हमरा मूड खराब करि देलक बेचुआ। हमरा साबुन कल में लाबि दे, हम लेहेबै सौंसे देह पानि ढारि के, बुझलिही? आ तब अपने के बैठ के गप सप करब। हेतै ने साली जी? हेतै, हेतै। हेतै। हम साली जी से भरि मन बतियेबै कि कते दिन में एल थे। बाप रे, कते सुंदर लगलै हमर साली जी, बाप रे बाप। ये अहाँ जाउ ने, साबुन लाबि देब, भैया दै नहाय ला। ओते भौजी, आब जाइ छी दोकान पर। ले चलू। भेस्ट खोलबै, गंजियो खोलबै, भेस्ट खोलबै, गंजियो खोलबै, नहेबै हम भरि मन हो, हाथ टांग में साबुन लगेबै, केश में लगेबै शैम्पू हो, है टांग हाथ में साबुन लगेबै, केश में लगेबै शैम्पू हो। बाप रे, आइ के देहमे एकोटा मैल नहि रहऽ देबै, सब मैल छोड़ाबै। हे तेरी के खौ, सफा सुधर से लेबै आ तब जेबै अपन साली दिलवाली के घर अरियाते ला। हीरो बनि के देबै, गोविंदा बनि के देबै, शाहरुख खान बनि के देबै, अजय देवगन बनि के देबै साली के घर। तब सारहू से भेटबै, गला मिलबै, तब मौज मस्ती करबै हमरो के। हाँ हाँ, जाइ छी। साबुन लगा के, शैम्पू सार लगा आइ के। देखबै छियौ हम। हमर खेत में थूक थूक फेकने छलही तेहने हम करै छियौ। हाँ बाप रे, कते ठहरल पानि है। जाड़ा महीना लगैए 10-12 दिन में ई पूरे ठहर जेतै। बाप रे बाप, लहाय ला नहि मन करे एहन पानिमे। साबुन लगबऽ दे हमरा पहिने, मुँहे से शुरुआत करै छी, ऊपरे से नीचा तलक। हँ बाप रे, साबुनो तऽ खूब गम कहि बा। एहिना एहिना साबुन राखै बढ़िया तब ने, कोन कहाँ फोकटिया साबुन आबि के राखि दे। बढ़िया सब खाली पैसा ठकै में भी रही। हमर भी सुचार भा। अरे वाह, पानि तऽ बड़ी गरम लगै छै। अरे वाह, सप्तरी वाली गरम पानि लाबि के देले हमरा बुझैया। हमर सप्तरी वाली बड़ मायालु दयालु हे। बाप रे बा, से हमर घरवाला के एको रत्ती जाड़ नहीं होबक चाही। बड़ मान है हमर घरवाली हमरा की। बाप रे बा, राति के तऽ और तेल लगा के सोझा बाबा। अरे वाह, सब ठीक है, बुझलिए सप्तरी वाली बुझाइ छै तू हमरा बड़ मान दान करै छै। हाँ हाँ, बात बुझलियौ। गरम गरम पानि लाबि देली हमरा, एहि गरम पानि से लेबै हम। हाँ हाँ, पहिने हमरा मुँह धोबऽ दे। बाप रे बाप, हमर घरवाली गरम पानि करिके लाबि देने है। अरे वाह, कते गरम है पानि, बाप रे बाप। आहे वाह, कते गरम पानि है। सप्तरी वाली, ये सप्तरी वाली की कहै छियै? अरे बाप रे, बड़ी नीक गरम पानि लाबि देली हमरा। बाप रे, आ एकदम मजा। हमरा कहाँ देने छी गरम पानि? आ, हम नहि कहि कऽ देने छी गरम पानि। तू गरम पानि नहि देली हमरा? नहि। तो तो देख तऽ पानि अपने मने गरम के गरम भऽ गेलै। देखी तऽ गरम है, छुबही तऽ। हाँ, बुझि गेलियो। हो, तोहर बहन हो ने बहन? हाँ। ये हो ने? हाँ। यह गरम पानि के गरम पानि धिपा के लाबि देलको हमरा नहबै ले। तोहर बहन हमरा कते माया कर हो। हमर बहन आनि आनि के देलक अहाँके? हाँ, तू नहीं लाइत रही तऽ तोहर बहन लाबि के देलको हमरा की। अपने मने पानि करन के गरम भऽ जेतै तऽ। अहाँ की बाजै छियै? हमर बहन छै, हमरा लग हम तरकारी पकाइ छियै। अहाँके कखन आनि के देलक? तू तो हम दिमाग लगबै छी।